नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके एहि अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तो अतः सब्सक्राइब कर दियो और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँ तक पहुँचे। धन्यवाद। साथी सब इमो तो सब जना चलबै छै, लेकिन साथी सब इमो में एक्सपोर्ट बनाए एकटा बहुत बढ़िया बात छै। साथी सब यदि अहाँ सबके इमो में कुछ बेसिक सेटिंग सबके बारे में जे है नॉलेज नहीं हब, एके बेसिक सेटिंग सबके केना के प्रयोग करै छै, वही बेसिक सेटिंग सबके यूज कयला से कथी होइ छै, उहे हम अहाँ सबके एहि वीडियो में सिखाबला जा रहल छी। जाहिके कारण से अहाँ सब साथी सब ई जे बेसिक सेटिंग सब अहाँ सब सीख लेबै तऽ एकदम इमो में जे है से अहाँ एक्सपर्ट भऽ जेबै आ कोनो भी किस्मके समस्या यदि अबै है अहाँके इमो में तऽ अहाँ एकदम आसानी से जे है से सॉल्व कऽ सकै छी। तऽ साथी सब चलू आइ के वीडियो में हम इहे जे है से बेसिक सेटिंग के बारे में अहाँ सब जना के जे है से जानकारी करायब। तऽ साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कऽ दै छी, लेकिन साथी सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनाबे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरन नहीं जाए, ताहि सब वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तऽ साथी सब आइ के वीडियो में हम अहाँ सबके इमो के कुछ बेसिक सेटिंग सबके बारे में बताबऽ जा रहल छी, जैसे अहाँ सब एकदम जैसे सजिलो तरीका से अहाँ सब इमो के यूज कऽ सकबै आ विभिन्न समस्या सबके समाधान कऽ सकबै। तऽ साथी सब सबसे पहिने अहाँ जाय पड़तै अहाँ अपना इमो में, ओहिके बाद में एलै प्रोफाइल के ऑप्शन में टच कऽ देबै। ओहिके बाद में एलै सेटिंग के ऑप्शन देखै छी, जस्ट एलै एक बारी टच कऽ देबै। ओहिके बाद में एलै जे है से अहाँ सब विभिन्न सेटिंग सब देख रहल छी। तऽ चलू सबसे पहिनका सेटिंग में इमो अकाउंट सेटिंग में ई कथी छै इमो अकाउंट सेटिंग, ओहिके बारे में जानि लै छी। तऽ साथी सब एहिमे टच कऽ दियौ एक बारी। ओहिके बाद में एलै देखै छी अहाँ चेंज फोन नंबर के ऑप्शन है, एहि पहिलका वाला ऑप्शन में जाके अहाँ सब साथी सब एहि से अहाँ अपन फोन नंबर चेंज कऽ सकै छी। पहिनका वाला नंबर के हटा के अहाँके नया नंबर जे छै एहिमे हालि सकै छी। तेनाहिते एहि देखै छी अहाँ चेंज निक नेम के ऑप्शन है, जस्ट एहि अहाँ अपन जे है से नेम चेंज कऽ सकै छी। इमो में अहाँके जे नेम हब ओ नेम जे है से हटा के अहाँ तो कोनो दोसरो नेम जे है से सेहो राखि सकै छी, अथवा ओहिमे कुछो थप करऽ ला चाहै छी तऽ ओहिमे जे है से अहाँ सब कऽ सकै छी। ओहिके बाद में एलै रिक्वेस्ट अकाउंट इन्फॉर्मेशन के ऑप्शन है, जस्ट एकरा में टच करबै। ओहिके बाद में एलै रिक्वेस्ट पठा देबै। तऽ एहि देखै छी 6 दिन, एहि अहाँके टोटल 7 दिन के भीतर में अहाँके इमो के जे है से जतेक भी इन्फॉर्मेशन सब होत ओ सब अहाँके मोबाइल में जे है से ऑटोमेटिकली डाउनलोड भऽ जायत। तेनाहिते एहि देखै छी मैनेज डिवाइस के ऑप्शन है, एहि मैनेज डिवाइस के ऑप्शन में जाके अहाँ सब एहि देख सकै छी कि अहाँके जे इमो हब से कईटा मोबाइल में आ जे है से कोन लोकेशन में जे है से करेंट देखाबि रहल हब, लॉगिन भेल हब, ओ चीज अहाँ एहि देख सकै छी। तेनाहिते एहि लॉगिन टू अनदर अकाउंट के ऑप्शन में जाके अहाँ एहि से जे है से दोसर इमो डाउनलोड कऽ सकै छी आ दोसरो इमो में सेहो अहाँ सब दोसर इमो चलाबि सकै छी। तेनाहिते एहि डिलीट इमो अकाउंट के ऑप्शन है, एहि से अहाँ सब डिलीट कऽ सकै छी। नीचा में डिलीट अकाउंट के ऑप्शन में डिलीट अकाउंट में जाके एहि अहाँ सब फोन नंबर देबै तऽ अहाँके मोबाइल जे है से अहाँके अकाउंट डिलीट भऽ जायत। तेनाहिते अहाँ सब एहि देखै छियै आब ई लास्ट सेटिंग छलै। तेनाहिते अहाँ सब एहि नोटिफिकेशन के सेटिंग देखै छियै। यदि अहाँ सब एहि नोटिफिकेशन के सेटिंग में जाइ छी, अहाँ सब यदि इमो चलबै छी तऽ एकदम महत्वपूर्ण चीज है ई। अहाँ सबके मोबाइल में कहियो काल नोटिफिकेशन बहुत ज़्यादा अबै है इमो में से, तऽ एकरा जे है से एहि से मैनेज कऽ सकै छी। तऽ एहि चार्ट के ऑप्शन में अहाँ जेबै तऽ एहि देखै छी अहाँके जे है से यदि अहाँ चैट करै छी तऽ ओ वाइब्रेट होतै कि नहि होतै, तऽ एकरा अहाँ ऑफ ऑन कऽ सकै छी। तेनाहिते एहि साउंड जे है से ऑफ ऑन कऽ सकै छी और एहि रिंगटोन जे है से ई अहाँ एहि से विभिन्न रिंगटोन सब सिलेक्ट कऽ सकै छी जे अहाँके चैट साउंड में जे है से ई अयतै। तेनाहिते एहि पॉप अप जे है से एकरा ऑफ ऑन कऽ सकै छी, तऽ एकरा जेना कि तेना रह दियौ। तेनाहिते एहि ग्रुप नोटिफिकेशन है, एहि देखै छी ग्रुप नोटिफिकेशन अहाँमे एहि एनाके जे है से ऑन रहतै, एकरा सकभर अहाँ सब ऑफे कऽ लेबै। एकरा ऑफ रखबै तऽ अहाँके ग्रुप नोटिफिकेशन नहि आयत, ग्रुप में से कोनो भी नोटिफिकेशन नहि आयत। तेनाहिते एहि स्टोरी नोटिफिकेशन देखै छियै, एहि अहाँ यदि चाहै छी स्टोरी नोटिफिकेशन ऑफ करैके लागि तऽ ऑफ कऽ सकै छी, ऑन कऽ देबै तऽ एकदम बढ़िआँ है। यदि अहाँके कोनो भी साथी सब स्टोरी यदि डालै तऽ अहाँ मोबाइल में इन्फॉर्मेशन चलि अबै है। तेनाहिते एहि कॉल सेटिंग के ऑप्शन देखै छियै, एहि कॉल सेटिंग के ऑप्शन में जेबै तऽ एहि से यदि अहाँ लग फोन अयतै तऽ वाइब्रेट करऽ ला चाहै छी तऽ एकरा जे है से ऑन कऽ देबै। यदि वाइब्रेट नहि होवला देबै तऽ एकरा जैसे ऑफ कऽ देबै तऽ ई वाइब्रेट नहि होतै। आ एहि से अहाँ रिंगटोन सिलेक्ट कऽ सकै छी। अहाँके फोन अयतै तऽ कोन रिंगटोन बजऽ चाही से एहि से सिलेक्ट कऽ सकै छी। तेनाहिते एहि रिलेशनशिप नोटिफिकेशन है, एकरा अहाँ सब जे है ऑफ राखि देबै तऽ एकदम बढ़िआँ होतै। यदि एकरा ऑन राखला चाहै छी तैयो एकदम बढ़िआँ है। एकरा ऑन राखि देबै तऽ यहाँ एहि देखै छी नीचाँमे दूटा ऑप्शन देले अहाँ सबके, पीपुल who add मी, ई वाला ऑप्शनमे अहाँ देख सकै छी। यदि ऑन रहतै तऽ अहाँ देख सकै छी अहाँके जे है के ऐड केने हेबै। तेनाहिते निचकामे अहाँ लग सब सजेस्टेड फ्रेंडमे अहाँके आयत से कोन कोन आदमीके अहाँ सब साथीके साथी सबके जे है से कुछ ईमो अकाउंट आयत ओकरा जे है एक्सेप्ट कऽ सकै छी आ ओकरा से बातचीत कऽ सकै छी ओकरा। तेनाहिते साथी सब अहाँ सब एहि देखै छी रोम नोटिफिकेशन, ई अहाँमे ऑन रहतै, जस्ट एकरा ऑफ कऽ देबै। ई मीटिंगके लागि जे है से देल गेल है। तेनाहिते यहाँ माय प्लानेट नोटिफिकेशन है, एकरो ऑफ कऽ लेबै तऽ एकदम बढ़िआँ रहतै। एहिके वजहसँ अहाँके डॉटो बहुत कम खेतै। तेनाहिते यदि अहाँ एहि फंक्शनवला सेटिंगमे जाइ छी तऽ साथी सब एहि से अहाँ सब देख छी पैन कार्ड ऑनलाइनमे की है नहि है, एकरा जे है एहि से मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते फ्रेंड्स ऑफ फ्रेंड्स एक्सप्लोर, एकरा जे है से दुनूके ऊपरका वालाके बीचमे ई दुनू हवे एकरा ऑफ कऽ देबै, उहे बहुत बढ़िआँ रहतै। एनाहिते एकरा जे है से अहाँ ऑन कऽ सकै छी, एकरा ऑन कऽ देबै तऽ इहो जे है ठीक रहतै, एकदम बढ़िआँ बात है। तेनाहिते एहि प्राइवेसीके सेटिंगमे जेबै तऽ एहि अहाँके विभिन्न सेटिंग सब मिल जाइ है। एहि फर्स्टमे अहाँके लास्ट सीन है। तेनाहिते एहि देखै छी अहाँके एकरा जे है से अहाँ सब माइ कॉन्टैक्टमे राखब सकभर। तेनाहिते एहि अवतारके ऑप्शन देखै छी, एहि अवतारमे अहाँके फोटो जे है केकरा देखाबला चाहै छी प्रोफाइल फोटो, ओ एहि से मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते एहि से रीड एंड रिसिप्ट, ई जे एकरा जे है से सबसँ निचका वालामे लगा देबै तऽ अहाँके फोन नंबर जे है केकरो लग नहि देखेतै। तेनाहिते एहि देख छी एहि कॉलके ऑप्शन है, एहि कॉलमे अहाँ केकरा केकरा जे है सेलेक्ट करऽ ला चाहै छी एवरी वन, यदि अहाँ लग सब जना कॉल कर सकेब तऽ ऊपरकामे सिलेक्ट करू। यदि अहाँ लग ओनली कॉन्टैक्टमे का जे है आदमी सब अहाँ लग फोन आबऽ चाही ताहिके लागि जे है अहाँ माइ कॉन्टैक्टमे सिलेक्ट कऽ सकै छी। तेनाहिते एहि अहाँके देखै छी शो कंटेंट इन कन्वर्सेशन, एकरा जे है से ऑन राखि देबै। तेनाहिते रियल चैट, एकरा जे है अहाँ सब ऑन राखि सकै छी। तेनाहिते एहि ब्लॉक कॉन्टैक्टके ऑप्शन है, एहि अहाँ सब ब्लॉक लिस्टमे जते आदमीके देने छलै ओकरा अनब्लॉक सेहो कऽ सकै छी एहि से। तेनाहिते एहि मेथड फॉर एड मी, एहिमे जे है से अहाँ सब सिलेक्ट कऽ सकै छी कि कोन मेथडसँ अहाँके साथी सब अहाँके ऐड कऽ सकैए, तऽ एकरा सबमे जे है से ओके कऽ दियौ, इहे जे है से बहुत बढ़िआँ रहतै। तेनाहिते एहि देख छी इग्नोर कॉन्टैक्टके ऑप्शन है, एहि जाके अहाँ सब कोनो भी साथीके इग्नोर केने रहबै पहिने तऽ एकरा जे है से ऑन इग्नोर कऽ सकै छी। तेनाहिते एहि निचका वाला है show my follower and following, यदि अहाँके सबके जे है से फॉलो कोइ नहि होबे कोइ ईमोमे तऽ ओकरा एहि से देखाबऽ चाहै छी कि नहि देखाबऽ चाहै छी, ओ चीज अहाँके एहि से सिलेक्ट कऽ सकै छी। तेनाहिते एहि शो एवरी वन माय लाइक, अहाँके लाइक जे है से दोसर आदमी देखे कि नहि देखे से एहि से मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते एहि मीडिया एंड स्टोरेजके ऑप्शनमे जेबै तऽ ई जे है से एकदम महत्वपूर्ण है। इहो ऑटो स्टोर, एहिमे फर्स्ट वालामे जेबै ऑटो स्टोरमे तऽ एहि जे है से पहिनका वाला ऑप्शन है और सेव फोटोके और निचका वाला स्टोर वीडियोके ऑप्शन है। यदि जे है से ई दुनू ऑन रहत तऽ अहाँके मोबाइलमे कोनो भी साथी वीडियो या फोटो पठायत तऽ ऑटोमेटिकली जे है से अहाँके गैलरीमे स्टोर भऽ जायत। तेनाहिते एहि ऑटो लोडके ऑप्शन है, एकरा जे है से ऊपरका वाला ऑप्शनमे राखि देबै। तेनाहिते एहि जे है से वीडियो ऑटो प्ले है, एकरा जे है से अहाँ सब ऊपरकामे राखि देबै। और तेनाहिते एहि से क्लियर कैचमे जाके एहि से जैसे कुछ एम बी अहाँ सब खाली कऽ सकै छी, एहि से क्लियर कऽ सकै छी। तेनाहिते अहाँ सब एहि जनरल सेटिंगमे जेबै तऽ एहि से अहाँ सब लैंग्वेज चेंज सब चेंज कऽ सकै छी इमोके, आ जैसे विभिन्न लैंग्वेजमे अहाँ सब इमो चलाबि सकै छी। तेनाहिते एहि बैकअपके ऑप्शनमे जाके अहाँ एहि से साथी सबके सेलेक्ट कऽ सकै छी एनाके, आ ओहिके बादमे अहाँ सब की कऽ सकै छी, अहाँके साथी सब जे फोटो सब पठेने छल पहिले यदि डिलीट भऽ गेल हब तऽ ओकरा जे है से एहि से स्टार्टके ऑप्शनमे टच कऽ के ओकरा पुनः जे है से अहाँ सब मँगा सकै छी, पुनः रीस्टोर कऽ सकै छी। तेनाहिते एहि नीचाँमे अबाउटके ऑप्शन देल गेल है, एहि से जे सब टर्म कम और कंडीशन जे है पढ़ि सकै छी इमो अकाउंटके। तऽ साथी सब जैसे इहे छै आइके जे है से वीडियोमे अहाँ सबके हम कुछ बेसिक इम्पोर्टेंट चीज जे है से सिखा देने छी। यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लगलै तऽ वीडियोके लाइक कऽ देबै और साथी सबमे शेयर जरूर कऽ देबै। यदि चैनलमे नया छी तऽ चैनलके नीचाँमे सब्सक्राइब करके घंटीके आइकनके दबा देबै ताकि अहाँ सब लग नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसे पहिले पहुँच जाए। धन्यवाद।